किछु तरकारी नहि छै, साँझमे की बनेबै? कहलियै कनि जेतै हाटो बाजार तऽ लऽ अनतै उम्हरे। नहि चलै छै बुढ़बा के बात कहाँ गेल बड़का? कतऽ गेलै? अरे नहि छै, गेलै हम बाहर। वएह तऽ कहलियै घरमे ई जथिन हाटो बाजार दिसन। कहाँ आइ हट? हँ, आइ तऽ हटिया नहि, नहि जेबै कोनो समाज। हँ, किछु तरकारी तीमन नहि छै घरमे आ कतऽ गेलन नहि गेलन बेटा। जा पैसा आनि दे ओहि कोइ दिक्कत। कनिया, एगो बात कहै लए अयली छै। अब ओ तऽ हेबे नहि, मेन तऽ ओकरे कहै के छै, बुझलियै? की कहू हमरा? अरे की कहू, छोटकी लग गेल छलियै, वएह पर खेलियै पिलियै हन, एलियै हन, पेट उट भरल है, खाना उना नहि खायब, पहिले कहि दै छियै। वएह समाज ई कहलकै हन कि जमीन जथा आर घर घरारी सब है ने, घर तऽ ओना बटाएले है, जे खेत सब है से कहै है कि बंटवारा कऽ देथिन, जे अहाँ लग समाज वएह पठेलक हन। अहाँ की कहै लए एगो चाहै छी? बात कहत जे एक दिन गेलखिन उम्हर खेलखिन, हँ, तऽ उम्हरसँ समाद लऽ के एलखिन समदिया बनि कऽ। हँ, छोटकीके बात एलखिन हँ हमरा कहै लेल। जे कहै लए नहि एलियै हम। हँ, तऽ एक बात कहबो तऽ हम बड़की जे छियै ओकरासँ जे पैघ छियै, से हम आइ तक मुँहे नहि खोललियै जे बस। जमीन जथाके हमरा बँटवारा कऽ दे। इएह इएह बात कहलियै कि हम छियै बाप, हम जे करबै से होतै। हम दुनू बेटाके कहबै यहाँ हक तऽ यहाँ हक, तऽ यहाँ मुत तऽ मुतै। आ अहाँ जे पटर पटर करै छी, हमर बड़की पुतवा आइ तक मुँह लगेलकै? हँ, तऽ ओकरा बैसल बैसल एना हेतै हेतै कोनो फेर जमीन जथा कोनो किछु दिमागमे माय बाप कहने हेतै किछु जे बेच बेच ले बिकिन तऽ हँ कीन ले, तऽ ताहि हम दुआरे बुझै कहै छी। छौ। देखियौ, ठीक छै अहाँ जे ने? सोचै छियै हँ। उएह बुढ़बा, इएह हमहूँ सोचने रही। हँ, तऽ कहथुन जे अखन किछो नहि बाँटल बखरल जेतै। बस। ठीक छै लेकिन ने? इएह हम रास्ती से बात करै छी। देखियौ, आब जीता जिंदगी हमहूँ ई सोचै छियै कनिया, बाँटि बिकिन दियै, मतलब जे जहाँ बाँटि तीट के अब निचेन भऽ जाउ। हँ, तऽ इहो जे बाँटऽ चाहै छथिन तऽ की चाहै छथिन? धन हिनका मोन, हिनको मोनमे किछु छनि। आब तऽ हँ। आब हमरा मनमे कथी? हँ, तऽ अखन नहि बटेतै, अथी हेतै। ये ठीक छै से ने? नहि कहै लए चाहै। भिनो होइमे तऽ हम नहि कहने रहियै जे भिन भऽ जो, अपने भिन भेलै गाल भेलै फुला कऽ। भगते है ते अपने भगते भिन है भेलै। तऽ जे तैं खाय दुआरे आब खाय पर चाहै आफत छै से आयल। बीत बीत खाय कऽ खाय बाँटि पर ली हँ। आ बेच कऽ चाटि जाय। दुनिया कुछ करे, ये हम बाप छियै तऽ दुनू तरफ देख। हँ, तऽ दुनिया हैं? किछु करे तऽ हम नहि किछु कहबनि। लेकिन ठीक छै ने? राय अहाँके जाने ला ई एलै कि अहाँके मनमे हँ की तऽ है। हम किछो नहि कहबनि। हमरा मोनमे नहि यऽ, नहि हमरा भिने कालमे छल आ नहि हमरा एखन बाँटैए काल यऽ। बेटा आबै छनि तऽ बेटाके पुछियौथिन। ये हम कन्या की से जानी की हम ओ कहबनि। बात हम कहै ला नहि चाहै छी आ हम तऽ चाहै छियै कि एना नहि होइ, भाय भैयारीमे जते मिलजुल के रहितै। भिन्न भेलै भगते है आ उएहमे ओ भिन्नत जे से काल्हि एलै से ओ एतेक अथी भऽ गेलै। हँ, आ हम जे रसोई बसै कान छियै भरे है से हमरा कोनो ओकर अथी माय जे है ने कान भरे है, बुझलियै? हँ, तऽ कान भर छै तऽ माइए लऽ कऽ रहतै आ ओ सासुरे लऽ कऽ रहतै। लेकिन ओ ठीक सब छै ने ने? बड़का से राय जाने ला चाहे छै। हँ, तऽ की आबै करे ला छै चाहे पता नहि है। कतऽ गेलै ओ मनसा से नहि कतऽ जाकऽ देखियौ, ओ सटि समझदार है, जते हमरा दिमाग है हमरो से ज्यादा ओकरा है। ओ जे कहि देतै बुझियौ हँ, तऽ आबै फाइनल छै ने है। तऽ अपन पुछियौथिन। ठीक छै, बाँटै बिकरै कतऽ चलि जाइ है? हँ? काम कतऽ करै है की? की जान गेलै कि नहि, कतहु काम पर नहि गेलै। हँ गे, एलहुँ गे, पुछथुन बेटासँ। कहियो कथी भेलै? नहि बौआ, मतलब कुछ नहि भेलै, वएह एगो समाज। अरे की कहियौ, हमरा तऽ अपने सुनली हँ तखन से तऽ दिमाग हँ, तऽ कहथुन ने, हिनका की कथी कहै सुनलहुँ? समधिया छै कि समाज नहि। केकर अरे, समाज? कथी घुमा फिरा के बात बोलै छी? छोटका छोटकी चाहै है कि जे जमीन जमीन बाँटि कऽ जथा है ने दियौ। बाँटि बखरा कऽ के अलग अलग दियौ कऽ दे ला बाँटि कऽ। तू अपन हिस्सा अपन लऽ ले आ ओकर हिस्सा ओकरा ओकर दऽ घर दे वाली से बड़ चाहै। बुधियार छै, बड़ चालू छै। हँ, चालू वाला अहाँ की बात। कहलियै? अहाँ की कहलियै? हम कहलियै, हम कुछ नहि कहब, हमर बड़का बेटा जे दिमाग देतै आ कहतै। ओना तऽ हम जीता जिंदगी चाहै छलियै नहि होइ, लेकिन तू की कहै छी? नहि होय तऽ नहि होय। जहन तू घरके गार्जियन छहक, आँय, तऽ तोरे बात चलतै ने, आँय? बस इएह सुनै लए हम चाहै छलियै। एहिके मतलब हम जे करबै से होतै, सएह ने? वएह हेतै। तऽ तऽ ई हम अपने नहि सोचलखिन से बंटवारा कहू। नहि हेतै। हँ? बंटवारा कथी लेल ई हेतै? खेनाइमे किछु आँय? मिला कऽ खुआ देलकनि जे दिमाग हिनको उनटि गेलै। अकरो बात अनटोटले हो ये। हमरा तऽ दुनू, हमरा लिए सब दुनू एके रंग छै। हँ, जेहन तऽ दुनू कते एके। खुशी से एलखिन अखन एहिमे पेट भरल यऽ। तोरा हँ? नीक लगतौ? तोरा नीक लगतौ? उगल उगलबा लिअ, जे खा गेल ओकरा ओतऽ से। नीक जाउ लगतौ? तऽ अपने घर पर जाकऽ उगलि बौआ, दिअ। से नहि। बंटवारा हेतै से हम तऽ भिनो भे नहि होइ लए चाहै छलियै, लेकिन उएह सब चाल भेल, भगत लकै। हँ, तऽ भोगत। हँ, तऽ हम चाहै अखन छी। किछो नहि भगत लकै हँ, आओर भगतै, ठीक छै ने? हम इहो चाहै छियै कि हम जीता जिंदगी बाँटि बखरा कऽ के दऽ दियै। हँ, तू तऽ लऽ ले हम अपन। कुर चाउर फाँकै छी। अरे ई ठीक छै अपने ने? चाहै छै। ई अपने चाहै अपने कुर छै। चाउर फाँकै आब छी। तऽ दुनू टूटि पर बुढ़बा रे, अगर हम मरि गेलियै तऽ दुनू भाय तऽ लड़ि जेबही, दुनूमे लड़ि जेबही। कथी लेल लड़बै झगड़बै? नहि, आ सुनो, झन कटा। जा कहिया तू ओहि पुतहुके कहियथिन रस्सी पकड़ै लेल, कहियथिन बाँटि लै लेल, ठीक छै ने? रस्सी दे- हँ। जे एगो अमीन नाम तमीन मंगेबी। हँ, तऽ एगो अमीन गाँवमे नाम हेतै ने। कथी ऐ, अमीन सुनऽ। मंगेती? गाँवमे नाम जब तू हेतै। घरके गार्जियन छ, तू चाहै छ नहि हेतै, हम घरके बड़का बेटा छियै, हम कहै छियै नहि हेतै। ओ धिया पुता एखन हैं, ओ जे जे कहतै से से हेतै। ओहो ओ नहि कहै है, ओकर माय बाप कहबाबै। तऽ माय बाप जे कहतै जे इनार मे कुदि जो आ गर्दन झुका के सास ससुर ससुर के बात पर गर्दन चलैया, काटि दी सास तऽ काटि ससुर दी। वएह तोरा लग राय मशवरा इएह लेल आयल। किछो नहि हेतै राय, है नहि हेतै बंटवारा, नहि हेतै बंटवारा तऽ नहि हेतै बंटवारा। कह अब फिर लड़ाई झगड़ा नहीं करिया, ये तो फने के तो भगा दिए सीधे चली तो ठीक है। लड़ाई झगड़ा ये तो झगड़ा मम्मी लड़ाई कतऽ जाइ छथिन ई दौड़ कऽ? जेबे नहि करो। ये तो घूमू फिरू ने जा। तऽ ओकरा घूमू फिरी तऽ मिलतनि तऽ कहिहथिन जे हम नहि पुछलियै। जँ हिनका मोनमे नहि छनि छल पंच तऽ ठीक छल छै पंच ने? रे, हम कहलियै कि एना नहि होते, लेकिन हम हँ। कनि पूछि लै छियै। हँ तऽ कहिहथिन हमरा नहि मिलल, नहि पुछलियै। भेलै ने। जरूरी नहि छै एखन बँटवारा।